उसमें दिखाइए, उसमें टोटी देना चाहिए ना उसको, जब नल जल बनाया है तो उसमें टोटी देना दिखाना चाहिए। है कुछ यहाँ पे तेहन के नल जल चलेलकै से सौंसे अंगने दहा गेलै, फुटले पाइप लगा देने छै। अरे नल जल एते खाद खुनि के सोझे आ छोड़ि देलकै, बारिश भेलै तऽ घर गिरतै ने, तऽ टोटल घर गिर पड़ल छै। ओहि लए कहलियै तऽ हमरा संगे झगड़ो करै लए उनटले तैयार भेलै। नल जलक इएह दिक्कत छै जे पानि देने छै आ पानि हैया निकले नहि है, पानि खुलल है, पानि बंद नहि होइ छै। पानि बंद कखनो नहि होइ छै, पानि निकलते रहै छै। हाँ, निकलते रहै छै। की नाम भेलै बाबा? राजवर राम। अहाँ सबके नल जल एहिना सब दिन चलै छै? हाँ, ओहिना देखै छियै ने, बकरी खुट्टा भेल छै। बकरी खुट्टा भगल छै? हाँ। कहियो पानि नहि निकलै छै? हैया देखै छियै फूटि गेल छै, ओकरा पानि कभी कतऽ निकलतै? हैया देखै छियै फूटल छै। फूटल छै। हाँ। एहिना नल अथी देल छै कतै, आ जाहिठाम पाइप जे अथी केने छै ओहिठिना एते मोटके भोमहार छै, आ ओहि दने माटि आ बालू निकलै छै, अथीमे टोटीमे जेबे नहि करै छै पानि एको ठोप नहि। बिहार के मधुबनी जिला के खुटौना प्रखंड के अंतर्गत नहरी पंचायत में वार्ड नंबर 5 में मैं आया हूँ। यहाँ पर देख लीजिए नीतीश कुमार का नल जल का क्या हाल है। आधा वार्ड में सफाई नहीं चल रहा है, मगर पूरा यहाँ पर ग्रामीण है। हम जानते हैं कितने दिन से ये समस्या है का नल जल का पानी कभी पिए है कि नहीं। क्या नाम हुआ चाची? देवकी देवी। तो नल जल के पानी यहाँ सब कहियो पिए लिए कि नहीं? कहियो नहीं, हमरा नल में चुब्बो नहीं केले। 5 साल में कहियो नहीं? नहीं सर, कहियो नहीं, एको बेर एको चुरुको नहीं चुअल छै। एको चुरू नहीं। ये तेहन के नल जल चलेलकै से सौंसे अंगने दहा गेलै, फुटले पाइप लगा देने छै। नल जल कहियो चललै नहि? नहि, कहियो नहि। बाथरूम और नहि देने यऽ हमरा, ओहिना नहि देखै छियै, कुछो नहि देने यऽ। कि कतौ एप्लीकेशन आवेदन देलियै कि नहि केलियै? आब देतै ने, नहि देलक। हमरा घर बैठल छी, कुछो नहि बुझै छियै, की करबै? कहियो वार्ड सदस्य आयल छल कि नहि केलियै चेक करै लए? कि कोइ नहि। जीतलै तऽ हैया उएह आब करतै, लबका जीतै तऽ उएह खेल करतै आब। हाँ, उएह छियै सर हमरा आरके वार्ड सदस्य। आ ओ तऽ कहियो नहि एलै, हुलकियो नहि मारै लए। नहि सर, कहियो नहि। देव कुमार। देव कुमार नाम। हाँ। की नाम भेलै अहाँ सबके? हमरा के इंदिरा देवी। नल जल चलैया अहाँ आरके? नहि, नहि चलै, नहि, कहियो नहि। कहियो नहि पानि पियलियै? नहि, कहियो नहि, पीबो नहि केलियै, एकटा बर्तनो नहि कहियो धोलियै। बर्तनो नहि कहियो? नहि, कहियो नहि, जहिना हेतै तहिना पड़ल छी। बाथरूम शौचालय मिलल ये? नहि, नहि मिलल अछि हमरा के। शौचालय नहि मिलल? नहि, नहि मिलल अछि। की नाम भेल अहाँके चाची? यौ हमरा तऽ और नहि देने अछि, हमरा घर में सेहो नहि देने अछि। अखन तक अहाँ घर में टोटियो नहि गेल? नहि, हे देखो ने, घर से हैया अछि। कए दिना कहलियै तऽ कहलकै बोलो आब नहि, बोलो बच्चा छै ओहिमे, नहि देब अहाँके, नहि देब। नहि, हाँ, नहि देब। कहलकै जे करबाक है से कऽ लिअ, नहि देब हम अहाँके, नहि देब। से करे के हाथ कर लिअ, मगर नल जल नहि देब अहाँके। हाँ, से कहलियै। देव कुमार। देव कुमार वार्ड सदस्य। हाँ हाँ, 5 साल पहले के पूर्व वार्ड सदस्य देव कुमार छलै। हाँ। की नाम भेलै बाबा अहाँ सबके? कामेश्वर पासवान। अहाँ सबके नल जल चलैया? नहि चलैया। कहियो पानि नहि पियलियै अहाँ सब? नहि, सेहनता लगले रहि गेल। मगर वार्ड सदस्य कहै छै हम पानि पीबै छियै। पीबै छै तऽ ओ वही वार्ड सदस्य से पुछियौ जे पीबै छै, हमलोग तऽ नहि पीलियै यऽ। कहियो नहि पियलियै? नहि। हमरा आरके नहि आबै छै, बलको ओम्हर से आबैत हेतै तऽ आबैत हेतै ओहि सड़क से ओन्हर, मगर हमरा आरके एम्हर से नहि आबै छै सर। कहियो पानि नहि सर, कहियो नहि, कहियो नहि सर पानि आबै छै। गरामे कंठी बान्हने छै, हम झूठ बजब? एहन के नहि खोललकै सर, पाइप फुटला लगा देने छै, नहि बाथरूम छै, नहि आथरूम छै, नहि किछो छै। आ तेहन पाइप देने छै से अथी चलेबो करै छै तऽ अङ्गना दहा गेल रही। पानि तते चलल छै से हमरो घरे गिर पड़लै, तते पानि देहेलै से। जाके देखियौ हमर घर गिरल छै। घर गिर पड़ा पानि? अरे अरे नल जल एते खाद खुनि के सोझे आ छोड़ि देलकै, बारिश भेलै तऽ घर गिरतै ने, तऽ टोटल घर गिर पड़ल छै। ओहि लए कहलियै तऽ हमरा संगे झगड़ो करै लए उनटले तैयार भेलै। देव कुमार। देव कुमार। हाँ। झगड़ा करल अहाँ से? हाँ, झगड़ा करै लए तैयार भऽ गेलै, कहलकै जाइ छै पिटीशन दै लए। उनटले हमर घर गिरा देलकै, उनटले पिटीशन दै लए जाइ छै लेली। जाके देखियौ अखनी हम जगह पर चलू देखबै छी, हमर घर गिरल छै, ने बाथरूम देने ने किछो देने, या सबके गिरा के छोड़ि देलकै। या इधर दिखाइए, दिखाइए ये क्या किया है सर। उसमें दिखाइए, उसमें टोटी देना चाहिए ना उसको, जब नल जल बनाया है तो उसमें टोटी देना दिखाना चाहिए। है कुछ यहाँ पे? देखिए उसको, देखिए। हाँ हाँ। हमरा आरके मुखिया कोइ नहि मदद करैया। देखै छियै रोड बनेला अथी अछि, कोइ नहि टोलमे अथी करैया। इएह वार्ड सदस्य की करतै? मुखिया भेलैया, अगर कोनो मजरे नहि रखै छै तऽ केना हेतै? देखै छियै रोड भऽ गेलै, हमरो कतहु किछो नहि। की अहाँ सबके की की समस्या छै? हमरो के नहि चलै छै। किछो नहि चलै छै अहाँ सबके? चलै छलै, बंद भऽ गेलै। बंद भऽ गेलै? चलै छलै पहिले? पहिले चलै छलै, बंद भऽ गेलै। चलैया अहाँ आरके? नहि, नहि चलैया नल जल। कनिये दिना पानि आयल, कनि दिनके बाद नहि आयल पानि। जतऽ खरीद अथी होइ छै ततऽ आबै एबे नहि करै छै ठीक करै लए। 4-5 बन्द भऽ गेलै, नहि एलै पानि। 4-5 दिन एलै पानि, तकर बाद नहि एलै पानि, बन्द भऽ गेलै आ खरापे भऽ गेलै, नहि एलै पानि। ये सीधा तस्वीर है भ्रष्टाचार के। बहुत क्या, कि पैसा उठा लिया है कि नहीं उठाया है, क्या इस पर जांच होना चाहिए? ब्लॉक स्तर से पूरा जांच करना चाहिए और जांच करके क्या सही है इससे क्या गलत है पूरा दिखाना चाहिए, क्योंकि पूरा ग्रामीण यहाँ पर विरोध में है और पूरा ग्रामीण यहाँ का विरोध में पूरा बज रहा है। और वार्ड सदस्य है वर्तमान अभी का, की नाम भेलै अहाँके? बबीता। अहें छियै वार्ड सदस्य तुका? जी, बबीता। तऽ नल जल के समस्या छै तऽ ई सब अहाँ सब देख आवेदन देलियै? जी। आवेदन देलियै? कतऽ आवेदन देलियै? आम सभामे। आम सभामे आवेदन देलियै, की कहलक? कहल एतै तब बोले देबै। एतै तब फंड देतै तऽ अहाँ सब एहिके सुधार करबै आओर सही करबै आ पानि चलेबै। 4-5 जे अथी केलकै, रिपेयरिंग करेलियै, जतऽ फूटल छलै ततऽ करेलियै आ एहिके बाद आब एतै तब ने फेर। अपना तरफ से करेलियै कि? अपना तरफ से सर सर करेलियै। अहाँ अपना तरफ से पैसा लगा के नल जल के कतऽ कतऽ सुवि अथी छलै, कतऽ कतऽ सुधार करलियै, कते अहाँ बुते भेलै आओर अखन नहि भऽ रहल छै, पैसा नहि छै, एहि लऽ के रुकि गेल छै काम? हँ जी हँ, पैसा नहि हेल के रुकि गेल छै। अपना जेब से कते सर पैसा लगेतै वार्ड सदस्य? अपना जेब से कते पैसा लगेतै? जनता के लेल जतरा सुविधा भेलै, अपना जेब से कनि मनि खर्चा करा के लोक के पानि कनि दिना चलेलकै, लेकिन हरेक जगह पाइप लीकेज छै। चलू ने सर, देखा दाब, अंगनोमे देखा दाब, ऊपरेमे छौ। नहि एना ई धऽ देने छै, धऽ देने छै, भऽ गेल। अहाँ सबके मुखिया के की नाम छै? रीता देवी। कार्यकर्ता चलि गेलै दिल्ली पंजाब, वाइफ छलै ओकर, पत्नी छलै वार्ड सदस्य, वार्ड सदस्य छलै ओकर पत्नी। पत्नी पत्नी लेडीजके जाके की कहतै मरद जाके? पानी अहाँ सब कहियो ने पियलियै नल जल मे, खाली नाम के? हाँ। नाम के लिए नल जल। नल जल छै, पानी छै, पानी चलबो करै छै, किछु मिच चलै छै, किछु मिच नहि चलै छै। किशमिश नहि चलै छै। हँ। देखिए आप लोग ध्यान से, नीतीश कुमार का नल जल कैसे चल रहा है। नीतीश कुमार तो बहुत भाषण कर रहा है, मगर यहाँ पर धरती पर क्या हो रहा है वो आकर नहीं देख रहा है।